ले दिलचन के पड़क्का पड़क्का लीलो लीलो पड़क्का दिलचन का नागिन छाप पड़क्का। हेलो, आ रहा है आप लोग के बीच में दीपावली के शुभ अवसर पर हमारा कलाकार, जाने पहचाने कलाकार जो कुमार ठला है और उसके बाद सूर्या है। सूर्या पर्दा नीचे करो, आ रहा है हमारा कलाकार आप लोग के बीच, पर्दा ऑन कीजिए। आई है दिवाली दोनों जी घर वाली, आई है दिवाली दोनों जी घर वाली, तेरे कहने ने दिल धड़काया है। आप लोग के सामने कार्यक्रम को आप बंद करते हैं, मिलते हैं आप लोग के सेवा में 7 बजे शाम में। हाँ। दुकान भी खुलना है दिलचना को, पटाखा भी लेना है ना। चलिए चलिए चलिए, हम दे बम देंगे आपको। फोड़ाक। ए, दबो पड़ा का ना, भटाक भटाक नहीं कर हमरा ले। बम चल फोड़ाक। चल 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 बता दबो चल। हाँ सर, केना छै भाई, की सब समाचार छै? कनी काल बैठा दिया ना हमरो। दुकान हमर मालिक के कोनो इज्जत कदर करे के इज्जत नहीं करे के लिए छाओ बैठियो बैठियो इज्जत करे के लिए एक रति ना। सर अहें के दुकान छै, गलती भए गेलै। दिलचना के दुकान बैठे ले देलियो दुकान पर त मालिक दिलचना नहीं, के नहीं, दुकान ऊपर कपार पर चढ़ै छी दिलचना ले रे। स्टाफ छी, स्टाफ नहीं त रह ने देलियो तो तू कहै छी हमरे मालिक। चल बगल हो, आबि गेल बेच, आबि गेल बेच, आबि गेल टप टप आबि गेल। दिलचना के दुकान पर बौसगिरी मालिक हम बेचै छियै हम, आ ई हमरे मारि लेलकै। ए कते बेचली भोर से हिसाब में हमरा डिस्टेंस बुझाइ छौ, कते बेचली कते की रहलै कहले जल्दी। 11 गो फटाका फुटलै बिकलै। 11 टा फोड़िए देली, जते बेचली तते फोड़िए देली। नहि तऽ ओ याद देखाबैत रहियै फोड़ के आवाज एते होइ छै। हाँ तऽ ओकरा देखाबैत रहियै एते होइत रहै फटाका। पूंजी में करते लॉस, एवरी बड़का दुकान में हमरा लॉस लाग गेल, हम बुझै छियै। आ 3 गो बम फोड़लियै ये भोरे से। भोरे से? भोरे से। 15 तिया 45 आ 45 में से 7 चलि गेलै, चल 7 टका घाटा लागलै, चल आगाँ बोल। आ 3 गो रॉकेट बेचलियै ये। आ फोड़ली केता? आ उ 1.5 गो फोड़लियै ओहि कता से। 1.5 गो फोड़ियो देली। अबरी दिन चना के दुकान में कोई प्रणाम, फायदा प्रणाम नहीं। दिलचन भाईजी। हाँ हाँ दे कर सबके सामान दे। हाँ। दे, हाँ। कहली हाँ, बोलो। भोर के आयल तू मिलबे न करलै। केना ई फटाका क्या दै छौ देखियो। आ भोर के कनी चलि जाइ छियै ने ओने घुरै ला। बोला बोला जल्दी बोला। हाँ हाँ लिया लिया लिया। ई क्या टका दै छी? 11। ई क्या टका छै रे? बुझाइ छी कि ने बुझा के कहि ने कर अहाँ करे। 15 तिया 45 टका एक गो के दाम छै। 15 तिया 45 टका? हाँ। उ तो एते महंगा के छियै। है 3 गो लेबै तऽ 11 टका लागत। राजनिवास महगे न छै रे, 5 टका 7 टका के छै राजनिवास महगे न। ई 10 गाम के लोग सुनते तऽ से महगा भए गेलै। आ असगरे तू खाइ छी तू महगा नहि भेलै राजनिवास 5 टका वाला। तब तू एते महंगा लेबह? राजनिवास के दाम में बैठा दी, भरि दिन में 10 टा खाइ छी, भरि दिन में पुरि जाइ छै की? पुरि जाइ छै तऽ ओते हिसाब लगा के दए दी एकटा लौकी में। नकली तकली सब की नहि? नकलियो राखै छह? नकली? हाँ? दिलचना दुकान में नकली नहि मिलै छै सामान। जते लै ने छी तते डिब्बा के नहि उपटी। देखै छ तऽ की देखियो में टका लागै छै? अच्छा एगो फोड़िए के देख लियो ना की भाई। ए, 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 जल्दी। अच्छा, ए, एकटा भरि एकटा दिन में 45 टा फोड़ि देलकै, राख एतऽ राख। अरे तऽ एकटा भोर से एते फोड़िए, एकटा फोड़िए के देख लियो। नहि, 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 नहि। बा पूंजी लागल छै, पूंजी। ए, तऽ एकटा फोड़ि के नहि देखै देबै, आँय? तऽ तब ने ई एना के बिकत केना? हाँ, चलिए। ए, दुकान में देखियो बड़ा फोड़ी जे करे छी तू, हमर साइड लगी कि ओकर साइड लगी? अहाँ के ने साइड लै छी, एकटा फोड़ देतै तऽ अहाँ के सबटा बिक जायत। नहीं नहीं, फोड़े फाड़े में 75 टा हमर फूटि गेलै भोरे से। हे, हे, रुको रुको रुको, हे, हे, एना नहि आ, करू। भोरे भोर खटखट नहि करू, जे बेचल के दी बेचल के, हमे जे बेचियो अपना हाथ से दिल जमा बेचते तब ने बुझबा अहाँ जाओ। अखनी से अहाँ बड बोलै छी, देखबै तब। नहि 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 नहि, ए, हमर मालिक देखा कमजोरे देखी नहि छै। करू, लेना या तऽ चौक चौराहा पर दुकान नया नई खोललियै या। बड बराबर आबै छै। 45 टका गेलै भोर से। ओकर ठेकेदारी हमरे ल छै। अहाँ कहै छियै फोड़िया के देखबै तऽ ठेकेदारी नहि भेलै। चल कते आवाज के देखल दियौ ने यौ मालिक, की करबै एकटा सबटा तऽ बिक अरे नून खाइ छी हमर असरिया दै छी ओकर रे। अहाँ के नहि दै छी, ई पूरा दोकान जे बिक जायत। दोकान बिक जेतै आ पैसा है या नहि है? आ पैसा हेतै। फोड़ैये मे चलि जा। एकटा फोड़ि के देखल दियौ। नहि नहि, रौ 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 रौ। अच्छा नहि मानबै ने हाँ। तऽ एकटा हे ई रहू कागज तागज बदरल छै, ई चलतै कि नहियो चलतै दए दै छियै, जे हेतै हेतै। हाँ फोड़ियौ देखरा। चलू। फुटतै, आ देखियौ। नहि फुटत तऽ लिअ, लिअ तब। चलि नहि जायत ओहो। फुटतै, फुटतै। दिल चना के पड़का नहि मिस करै छै, फोड़ के देखियौ। अच्छा बढ़िया से देखै छियै हम ओकर फूटे छै कि नहि। देखै छियै फूटै छै केना नहि। पटाके में लगा दो। रहू, अहाँके देखा दै छी केना फूटै छै। रहू ने। भैया उल्टा नहीं हो, अहाँके गेंद झलक जायत। भैया भैया उल्टा नहीं हो। कते आवाज करे रहे, गड़े की गेलिए, आवाजे से गड़े की गेलिए। बहुत आवाज है। ए, आवाज पूरा धम धमे दै छै, 4 गाम के लोग सुनै छै एक एक फरी में। एक फरी में सब चीज। चल पार्टनर ले लेबै तो। चल चल दुकान पर आबू। अहाँके विश्वास नहि ने होइए यौ। लिया लिया ने, लिया ने, फोड़ियो के देख लिए ना। हाँ सब कुछ तो देख लेलू, हाँ। खाली सुने लेलिए रे कि पटाखा के आवाज कते छै। कहियो बाप जलम नहि सुनने रहियै घर पर? सुनने तऽ रहियै लेकिन अहाँके पटाखा के नहि सुनने ओ रहियै। हमर पटाखा विदेश से लाउ, सबके देश के रहै छै। अरे जे करू अखनी संग में टका नहि छै, उधारी देबै तऽ दए दियौ, नहि तऽ लए के जाइ छी तऽ काल्हि खुना तऽ दए देब तब। एकटा पटाखा फोड़ि देलियै, ओकर टका दए दियौ। ओकर केना भए गेलै? एकटा पटाखा के आवाज 3 गाम के लोग सुनलकै। ई टका नहि छै तऽ की करबै? अहाँ ने टरा मारे रहियै? हम टरा मारे रहियै। टरा मारि के हमरा सुनेलियै। की भोरे भोरी पटाखा के दोकान एते दिन में खोललू? हमरा मालिक के बोहनी नहि भेलै, पहिले 1.25 टका जमा नहि छै टका से अहाँके। हमरा मालिक के बोहनी नहि भेलै तऽ ओकरो ने ओकर ठेकेदारी हम लेने छियै। भोरे जे हम 45 टका के फोड़ि देलियै तकर। अरे पूंजी दे के हमरा बुझली ने कोनो फायदा नहि छै, कोनो अच्छा फायदा मालिक नहि। के लिए गहक से लए लेबै की है? ए रहू रहू, सुनू सुनू तब जा। की कहलियै भोरे भोर? कहलू कि काल्हि खुना दए देब तऽ। काल्हि। 1 टका जे फुटलै। आ भरि दिन में राज निवास छिवाबै लए 10 टा होइए आ 5 टका गण में रुपया नहि यऽ जे संग में लए के फोड़ि के देखबै। रुपया रहतै तऽ आठ नहि दियै। एना किया बोलै छियै, देखबै तऽ। नहि देखा देखी नहि करू ने। वाजिब होइ छै दोकान पर एलियै तऽ वाजिब होइ छै पटाखा के दाम दए। एकटा मिठाइ खाइ छियै आ तौलैया, एकटा निकालि लैया ने तौला में से, ओहिना एकटा पटाखा पकड़ि लिअ, ओहिमे से एकटा पटाखा हम निकालि लेब। केना करबी रे भाई? टका रहतै तऽ ने लेबै। राज निवास खाइ लै छौ ने? ओ तऽ घर से लाबलियै टका। आ इहो दुआरे पर से दए दै ने। तऽ बाजारे से अखनी आबिते रहियै। बाजार से एना से बाजार छै? हँ, एना से ने आबै रहियै ने। बाजार से आबै छियै, टका लए के नहि जाइ छी बाजार? बाजार ओहिना घुमै लए गेलियै देखै लए। ही ही केना घुरै छी रे? हेँ करै छै। गैर मुँह पे आरल नहीं है ना, चलि आयल पटाखा फोड़े। ए गाड़ि देलियै अहाँ? गारि नहि देलियै, पटाखा के दाम दियौ। अहाँ गाड़ि देलियै अखनी? गारि कथी लए देब, हमरा गारि देले नहि जे कहियो। 2-3 टा छोड़ा कान में बाली पिन के चला गाँव हीरो पनिये करबै। रहल नहीं है ना गैर मुँह पे आया, चलि आयल तऽ कान में बाली पिन के आबै छै। अहाँके ई कए के कहलहुँ, हमरा दोकाने पर रहै जनहार के सन के लोक के हमरा चाही। नहि रहै छियै दोकान पर हमरा। एहन दोकान पर नहि रहै छियै हमे। लुटिए लुटि के खाइ छियै? हँ लुटि के खाइ। चल रे। बाहरे बाहरे ले लो ले लो दिलचन के पड़क्का, पड़क्का ले लो ले लो पड़क्का, दिलचन का नागिन छाप पड़क्का। पड़क्का नहीं बिकले दिलचन आगे। पड़क्का नागिन छाप पड़क्का नहीं आबै छै गैंग सार छोड़ा सब कान में बाली पिन पिन के एलै, जुलुम क्या देलकै, कोटा नहीं बिकले। अरे छोड़बे के धुसबै